एक्टिव मोड रे बरगड़ पुलिस जिलूर चोरा बंधुक एवं निशा कारबार रोकवा कड़ा आभिमुख्य ग्रहण करिछि बरगड़ पुलिस। बरगड़ सहर को बेआईन भावे छत्तीसगढ़ राज्य समेत राज्यर विभिन्न जिलूर चोरा बंधुक और कफ सिरप चोरा चालाण हेउथिबा खबर पाइथिला बरगड़ पुलिस। खबर पाइबा परे बरगड़ सहर गणपति पछपट रेलवे लाइन अंचल रे छकी बसिथिला बरगड़ पुलिस। आउ अपराधी को देखा मात्रे सांगे सांगे माड़ी बसिथिला पुलिस। यह सहित आंतरराज्य चोरा पिस्तल और कफ सिरप कारबार है बड़ खुलासा। अन्यपटे पुलिस स्वतंत्र टीम यह घटनार खोलताड़ करी छत्तीसगढ़ राज्यर 3 जन अभियुक्तों सहित बरगड़, बलांगीर, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, जाजपुर, कटक आदि जिलार अन्य 12 जन अभियुक्तों को बांधिबा सह जेरा करबा समय रे गिरफ अभियुक्तों पाखरु 5टी देशी पिस्तल, 20टी जीवंत गुड़ी, 3टी खोका, 1500 चोरा कफ सिरप बोतल, 57,200 टंका, 4टी कार, 16टी मोबाइल फोन जबत करिछि। गिरफ होइतिबा समस्त अभियुक्तों को कोर्ट चालाण करा जायतिबा नै सांबादिक सम्मेलन रे सूचना दैछन्ती बरगड़ एसपी प्रहलाद मीना। तेबे अभियुक्त माने केउठारु चोरा बंधुक आनिछन्ती एवं काहाको बिक्री करिछन्ती से सब दिग को नै पुलिस अधिक खोलताड़ जारी रखिछि। देखंतु हम पाखर किछि स्पेसिफिक क्रेडिबल इनपुट आसीथिला। से इनपुट को बेस करिके हमर टाउन थाना रा टीम रेड करले। टाउन एरिया रे हमर जे गणपति होटल अछि तंक बैक साइड रेलवे स्टेशन एरिया। तो से थिरु हमर टाउन छत्तीसगढ़ रे 3 जण पिलन को धरले। से 3 जण को धरला पर से थिरु हमर किछि लिंक बाहरिला और के लोक अछि तंक से का कोन करिबो पई से आसी तो तंक पाखरु वेपन गोटे वेपन ये इलीगल वेपन और कफ सिरप और कुछ इंजेक्शन सीज है। तो ताकू जते बेले इंट्रोगेशन करले तार एठी का सहित लिंक अछि कहा को से देबा पई आसी छी। तो सेठिरु और आउ बहुत गुडाई वेपन मिली छी जे अंका इंट्रोगेशन रो जाना पड़ला। तापर सदर थाना पीएस रे ये हमारा 6 जना को धराई छी। से केस को इंट्रोगेशन कर फर्दर इंट्रोगेशन से जे 6 जना सदर थाना रे धराई छी तक पकरू भी हमर गोटे पिस्टल, 4टा लाइव एम्युनिशन, 300 एस्कप्स जे कोरेक्स बॉटल्स और गोटे गाड़ी सीज है 4 व्हीलर। ताको फर्दर जते बेले इंट्रोगेशन करे तो सेही दिगरे हमर अत्तबिरा एरिया रो भी 4 जना को धराई छी विथ 2टा गाड़ी। से कटकरू डायरेक्ट एथि आनुथिले पिकअप रे कफ सिरप आनुथिले और तांका गोटे गाड़ी तांका एस्कॉर्ट करूथिले। तो से 4 जना होछि हमर बरगड़ रे गोटे लोक होछि, बाकी कटक, जगतसिंहपुर और गोटे लोक हमर जाजपुर। से 3 जना एठी कफ सिरप डिस्ट्रीब्यूशन करबा को आस्थिला। तांको जते बे इंट्रोगेशन करे तो आउ गोटे केस हिछि हमर विजयपुर से केस रे भी 2 जना को धरा हिछि। सेठी भी गोटे गाड़ी सीज हिछि, गोटे वेपन सीज हिछि और कफ सिरप सीज हिछि। तो एमिति हमर टोटल ये इंटर स्टेट और इंटर डिस्ट्रिक्ट गैंग हिछि 14 जना को अरेस्ट करा हिछि। ता भीतर 3 जना छत्तीसगढ़ रो अछि और बलांगीर, जगतसिंहपुर, जाजपुर और केन्द्रापड़ा रो गोटे गोटे जना अछि। बाकी 8 जना हमर बरगड़ रे अछि। तो टोटल सीजर हिछि हमर 1500 बोतल कफ सिरप, 5टा कंट्री मेड पिस्टल विथ मैगजीन और 20 लाइव एम्युनिशन, 3 एम्प्टी कार्टे सीज हिछि, 16 मोबाइल फोन सीज हिछि और 5टा 4 व्हीलर सीज हिछि गाड़ी और केस हिछि 57,000 सीज हिछि। टोटल 15 जन को अरेस्ट कराई छी और फर्दर हमर 5टा टीम एबे भी लागि छी। बहुत जगह रेड चली छी। तो जे के लिंक थिबो कुठेरु आनुछि कोन करूछि से हम परवर्ती मुहूर्त अपन को बरगड़ रु सत्यजित दास को रिपोर्ट हिराचल लाइव। तेरे एभली किसी गुरुत्वपूर्ण खबर देखा चाहती आम चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर करो।